आइए ये ए नहीं सुनै छियै ए, की छै अभी तक लेकिन सुतल छियै कपड़ा नहीं पहिरबै अहाँ रेडी नहीं होबै कपड़ा नहीं पिनबे चलू ना बाजार एहिठिना कहै छै गाम कर हुइल माइल आ बहु मांगा चुम्मा एहिठिना कहै छै चुम्मा कभी मांग लिया हम सुनू ना ये हमर ना सब मेकअप के सब सामान सब सटि गेल दै छै एकेटा चूड़ी छै पेड़ में चूड़ियो लिए के चलू ना कनी बाप जनम कहियो रेडी में समाचारो तमाचार सुनै छी कि ओहिना समाचार के ला सुनू समाचार वाला के ढौआ नहीं दै उ सब त ढौआ कमाई त समाचार बोजे हम केला सुनू हमरा ढौआ कोई दै से सुनू अरे देश में आंदोलन भए रहल छै अखनी जता तते टायर बढ़ै छै बाजार में रोड़ी पथल चलै छै पुलिस का जनता के बीच ओहिमे जेबै बाजार सब बाजार बंद छै हमरा वैसे कोनो लेना देना नहीं है कोई मरो कोई जरो हमरा अपन सामान लाबऽ के है, चलू हाँ तो चल जो ले आन के जो यहाँ नहीं जेबै हम जा मोरेला चलू उठू चलू ने लेट भऽ गेलै चलू ना ये बाजार में आंदोलन है छै ये दुकान आर बंद छै ये खोलबा के लेबै चलू ना आ रोड़ा पत्थर ओठना चलै छै बड़का बड़का नेता सब आयल छै ओठना दोकान खोलते तोरे मुंह देख के दोकान खोल देता हम से कुछ नहीं जानै छी चलू ये जबे कथी गाड़ी आरू बंद छै ये ये गाड़ी चल है चलू ना कनी दूर आ गोरे गोरे चलबै तकर बाद पकड़ लेबै सिटी रिक्शा बाजार में जे छै बाजार में कते आदमी के जेल में के दे देलकै पुलिस ओहिना आंदोलन चलै छै विभिन्न प्रकार के मांग राखना छै जनता सब पुलिस सबके बीच झड़प भए रहल छै ई आंदोलन शांत हुआ दियौ ने तब जे छै सिंगार के सामान किनै लए जेबै बहुते कीन देब अहाँके हम नहीं जानै छी कुछो चलू तऽ जो चलू तऽ जो असगरे चलि जो सिटी अहाँ नहीं जेबै ये नहि चलू नहीं ये माथा कनिको छौ माथा हाँ बड़ नीक माथा चलू ना हम कुछो नहीं जानै छी चलू आ कथी कथी नहि छलै हमरा टिप्पा लिपस्टिको लिंग हटि गेलै अखने जोकर छलैया काजर लिंग हटि गेलै eyeliner mascara fair and lovely आरो कथी कहै के चूड़ी देखै छियै एकेटा पहिरने छियै आ एगो मेहदी सेहो लेबै एकेटा हाथमे मेहदी लगेले छियै एहिमे नहि लगेले छियै मतलब दुनिया में सब चीज फैशने सिंगारे बुझै छी और कुछ छै दुनिया में कि सिंगारे फैशने टा हम नहीं जानी छी कुछ हमरा मेकअप के सब सामान सकले चलू आ टुकलियो नहीं है अहाँ जे कहै छलियै ललका टुकली लगबेला हाँ ओ टुकलियो नहीं लऽ लेबै चलू चलू ने ये बजर खसवानी तन अपना मतारी के रही हूँ के अथी मेला घूम के तो सवेरे से काले धान बेच के चल जाइत रहे या हमरा भी जरूरत के सामान लेवे के तो नहीं जाइए बेसी हमरा लए टीडी पीसी नहीं देखा चल जाइत रहले रा तू तोरा सने बहरिया हमरा नहीं चाहिए तो क्या चाहिए आ क्या चाहिए कहू ना अखनी जाइए हम बाजार हुए आंदोलन में जाके मर जाइए तब तो सिंगार सब तोरा ओतै छोड़ा पड़तो मारल नहीं ना छिए सिंगार छोड़ऽ पड़त बेकहली एहने एहने बेकहली सब जे करै छै ने एक रति सुतऽ नहि दैए कतहु जाइ छै खाए कऽ कहै छै औंगड़ेबै पौंगड़ेबै आओर अन्न कनि कर लगतै एक बेर नहि ई कतहु हमरा रहऽ दैए कलमे चल अरे रामलाल ई कथी के अंगना में कटुआरा छै रे एकरासँ पूछी भगवतीसँ कथी कहै छौ उ की कहै छै छी बाजार तू? जाय लए लिपस्टिक नहि छै सिन्दूर नहि छै काजर नहि छै टिकली नहि छै फेयर एंड लवली नहि लगै छै छै सिनूरा नहि लगेने छियै गै सिनूर टिकली वाली बाजार आंदोलन छै एकदम गोली गस्टा चलै छै एकदम टायर जरै छै आगि बरसै छै बाजारमे तू बाजार की करऽ जेबी मरै लए जेबी सबटा सिनूर नहीं है देखै छी सिनूर नहीं है ले लगेने छै आ चूड़ियो एक दुइटा छै लगेने बहुते सामान सब लाबै के है मेकअप के जहिया बाजार खुलतै तहिया जीह नहीं हम नहि जाइके छै। खुअल है बाजार तऽ तू लए जेबी एकरा बैठना मरे अभी तो मरेबै एकरा तारो रही के बुढ़िया के रही के छाती पर रही के गिट्टी, दाल दर पत्थर ईटा एकदम सब बाजार में एकदम से धुन एकदम बजरै छै लोग जैते भागै छै तू जेबी मेकअप के सामान किन गे मेकअप वाली तो कथी जति किन हैं कहै छै हम सुनरी पिया सुनरी आगाँ में लोग बनरा बनरी से हाँ। छै एकरा मन में जो ने एकरा संगे मोरिया तो गोली गस्टा में जो ने अनधुन गोली चलै छै आगि बरसै छै एकदम लहरा में तऽ सब दिना देखलियै खानो कदन बकरी चरबै छलै भरि भरि दिना टौआइत रहै एहिठिना ले तऽ हरम लिपस्टिक चिपस्टिक मे रहै छै देखने छी हमरा कुमार में केहन रही चूड़ी से? ने छै नहि देखने छियै? तऽ ई खोल के दुनू हाथ में पिन्हले ने कनटा के ताबत बाजार हड़ताल छै तऽ दौग ना अपन सोना के जे पेहने रोल गोल से तोहर बाप देने छौ कमा के बाप देने से बाप देने छै तऽ सब बेच के खा लेलकै हमरा कुछो ने रहे तोहर बेच के खेलियो के ठरलो अपना गे हाँ नहीं देने रहे हमर बाप के खाना कंगाल छलियै हमरा तोहर बेच के खा गेलियो तऽ बेच के नहीं खा गेलियै तोरा बापा कमेला खेलियो हाँ हमर बाप के कमेना खैले छियै छोड़ि दे ने कथी लए एकरा से मुंह लगबै छी बाप तऽ केना केना के ठोर होइ छौ जोन अपन काम कर के ना तू हम एकरा से बात करै छी नहीं जो बाजार रे हम कहै तो लोग बाजार से कथी का भागै छै। फटकाट कर भैया देखै छी बेमारी पकड़ नहीं आबै छै ओना से हे तोरा के कहलका नेतागिरी में जाय अरे बाजार तोरी भाई, ई सब नेतागिरी क्या कखनी भागलै ओना गोली गाड़ी अखन जे छै से गोली जे चललै छओ आदमी तऽ स्पोटे डेट भए गेलै तो नहि ने मुआ 12 14 आदमी के जे छै से गोली लागल छै कहुना के जान बचा के भागलियै ओहिठिना से तोरा भैया, जे ई लागि कहिये जेतै बाजार से बड़ नीक हेतै ऐ, तोरा नहि लगलै से बड़ नीक। नेतागिरियो आब बूढ़ भेलियै हमरा लगियो जेतै तऽ की हेतै लेकिन जर जवान के जे लागि जेतै तऽ बहुत किछु ने भए जेतै एकरा कही ए, भोरे घर- उठलै, बाजारे से बाजार ताजार जाय के काम नहि छै रामलाल नहि ए, जेबै हम। सुनलियै हम लोग छह आदमी स्पोटे मरि गेलै 12 14 आदमी का गोली लगल छै कते जे छै से टांग टूटि गेलै आ कतेक जेतै आ कते रहतै कोनो थाह नहि छै गारंटी अंधुन चलै छै एकदम से आ तैटा एकरा लए कऽ जाइ छै सिंगार के लिए। नहि नहि सिंगार बात बाजार खुगतै तब जेतै हाँ हाँ बाजार खुगल नहीं कान बाबू, हे, बाबू। तोरा जे जेना छै बाजार मे सिंगारे आगि लगै छौ, पर तेना ई घरमे आगि आँय। लगेने छौ, आगि लगौनी आगू। तेना घरमे आगि नहि जेतै चलो नहि नहि, जेतै नहि, तोरा नहि, बड़ नहि, छुट्टी छै तऽ जा जा तोरा जोश करे जो नहि जेतै छोड़ा बाजार जाइ छै बाजार जाइ छियै एकरा चौके पर कीन देबै एकटा कमती में सिन्दूर कतौ जाके काम नहि छै से लोग भागै छै जै तै उड़ै छै लोग आ कहै जे लागि गेलो लोग बाजार छोड़ि कऽ ने घर दिसन भागै छै ई चौक बाजार जाइ दिस छै बाजार जाइ छै। हँ जा मन छौ सएह कुरै छौ काम नहि भेटै छौ दुनू जे प्राणी कहतो तू ससे करबी तऽ जो हाँ? मरिहा ओकरा संग जो उ गोटो दिन का तऽ पोखरिमे डूबि जो तऽ डूबि दिया एनिया सिंगार कटार बाली नहीं तऽ सिंगार पेटार करते हर धिया पुता सब ने केहन रहकर जन्मे है जन्मे ना खाइयो ने भेलै छै खाइ ताइ लए नहि भेलै कतौ कुछो नहि बाजार जाय ओ हरमाद उठेना छै बाबू गौ हँ एकरा जे लहरा के दे आबी होली के बाद आनबै होल का करै छै एकरा जे छै मन होइ छै एकरे डंगबा लगी कथी लए देबै रे हमरा घरमे खर्चा नहि छै देबै देखै छी ने हरदम किछो किछो मांगिते रहै छै किछो से किछो मांगिते रहै छै तऽ एकटा मरद भए कऽ एकटा जनी जाति के नहि सम्हार सकै छी तऽ ई राजकाज तू केना सम्हारबी रे सम्हारै छै कखनो काल घर से बाहर भए जाइ छै सम्हारै छी सब जे छै ने एकर ढिठैती की छै सम्हारै छी जते भी बकलेल हा ई उत्पात उठबै छै एकरे हँ ढिठैती ई एकरे काम छियै कहलखिन हमरा कहै ले जोर जेठ मोस करेब के साड़ी आनि दे देखना रहो नाना देखना रहो हमरो कतऽ नामो ने कहियो कहली ने ओकरा सुनलियै। तोहर नाना देखना छौ अच्छा समय साल ठीक हेतै ने तऽ ओहू से बढ़िया साड़ी कीन कऽ लाबि देबै। साड़ी जखन छोड़ दे छोड़ दे कतऽ से उ- हे, हमरा कथी ले बीस मारै बीस छै हजार वाला साड़ी तू जे कहै छै गप- कतऽ से एतै गप्पे तेहने बजै छी जे बिक सन। अतऽ से बिक जे जाइ छै छाजा डायरेक्ट ने से एतऽ गप चलि आबै छै। ले तोरे आर के घर में रह जा तोरे आर के सब कर रह आ जो, घर। आ तू जो। जो बकलेल हा, भाग, जो कते जाइ छै सेहो हम देखै छियै जेतै एकरा टोल पर से घुरि फुलबैत फिर रहै के छै एतै बैठ कऽ। आब ओ जे जे कहतै से से करतै हँ फेर सुनू ने फेर कोना चलि जेतै देखै छियै ने। बकलेल छै जाइ छै नहि जेतै कतौ हम जाइ छियै ने लाबि लेबै जहने हुक्का तेहने घाटा जहने बाप तेहने बेटा सबटा बकलला से हमरा घरमे जमा भए गेल छुतहर सब नहि तऽ बाजारमे आगि बेर सोचा चल ने चलू ने ये टिकली लेबै लिपस्टिक लेबै बाप जेना कीन कऽ बक्सामे लिपस्टिक देने ने रहौ, लगा ने छौ। छुतहर सब नहि तऽ। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और दर्शक बिन अपने सब जे कॉमेडी अखन देखलियै मात्र एकरा कॉमेडीके रूपमे नहि, एहि टाइममे हमसब संदेश सेहो देबऽ चाहै छी कि अखन जे देशके अवस्था और देशके जे व्यवस्था है ओहिके दरमियानमे लाखों हजारों एहिके गरीब जनता सब मारल जाइ छै। ओकर आ प्राणके आहुति अपन देशके प्रति, अपन अधिकारके प्रति ओ सब आहुति दऽ दै छै आओर कतेकके माँग उजड़ि जाइ छै, कतेकके कोख उजड़ि जाइ छै। अपन देशके लेल अपन दुनिया उजाड़ि लै छै। तऽ ताहि दुआरे सबसे महत्व श्रृंगार नहि होइ छै, ओहि श्रृंगार जे व्यक्तिके नामसँ अहाँ करै छी ओ व्यक्ति होनाइ बहुत जरूरी होइ छै। तऽ ताहि दुआरे श्रृंगार आओर पति एहि देशके प्रति समर्पित कऽ दै छै। यानि कि मिथिलाञ्चलके नारी सब अपन अधिकार आओर अपन देशके प्रति अपन जे जतेक बड़का जे बलिदान देने छथि ओकर हम अहाँ मतलब जितना भी नमन करियौ ओ बहुते मतलब कम पड़ै छै। तऽ ताहि दुआरे श्रृंगार सबसे बड़का बात नहि होइ छै। जे श्रृंगारके जे अर्थ होइ छै, जे श्रृंगार करऽवला व्यक्तित्वके जे लऽ कऽ हम अहाँ करै छी, ओ व्यक्तिके होनाइ जरूरी होइ छै। दर्शक बिन लास्टमे इएह कहब कि सबसे पहिले कि सबगोटा सुरक्षित रही, सतर्क रही और देश प्रति प्रेम भाव स्नेह बनल रहे। और किया कि हमरा अहाँके देश है, प्रदेश है, तब हम अहाँ छियै। और इएह संदेश देबऽ चाहब कि इंसान सबसे बड़का महत्व ओकर जीवनके मोल होइ छै। श्रृंगार और गहना बिना मनके सुन्दरता और मनके गहना होबाक चाही। जय मिथिला, जय मैथिल।